अपने देख रहल छी टीवी टुडे। टुडे समाचार में अपने के स्वागत अछि। प्रणाम, हम ज्योति। शुरू करी मकर संक्रांति के अवसर में अहुबेर जनकपुर धाम स्थित अरगज्जा पोखरि के डील में खिचड़ी भोजन आयोजना कयल गेल संबंधी समाचार सँ। मकर संक्रांति के अवसर में प्रत्येक वर्ष जहिने अहु वर्ष सेहो जनकपुर धाम स्थित अरगज्जा सर के डील में खिचड़ी भोजन के आयोजना कयल गेल। जानकी चौक के स्थानीय युवा सब खिचड़ी भोज के आयोजना केने छल। भाईचारा आ संस्कृति के बचाव लेल विगत 9 वर्ष एहि भोज के आयोजना होइत आयल युवा अभियंता सुशील कर्ण बतौलनि। जानकी चौक में आयोजित ई खिचड़ी भोज मिथिला संस्कृति में संबंध विस्तार के अटूट माध्यम रहला सँ एहि के आगामी वर्ष में सेहो निरंतरता देल जायत स्थानीय वीरेंद्र कर्ण बतौलनि। भोज में खिचड़ी, पापड़, अचार, दही, चीनी, घी सहितक परिकार के व्यवस्था कयल गेल छल। भोज में विभिन्न राजनीतिक दलक नेता, उद्योगी, व्यापारी, स्थानीयवासी, संचारकर्मी तथा समाजसेवी सबके उपस्थिति रहल छलनि। योग गरौं डटेर कोविड जाँच हटेर कई मूल नारा के संग जनकपुर आयुर्वेद औषधालय जनकपुर धाम में छठम राष्ट्रीय योग दिवस मनौलक अछि। धनुषाक प्रमुख जिलाधिकारी बंधु प्रसाद बास्तोला के अध्यक्षता एवं प्रदेश सभा सदस्य रामशीष यादव के प्रमुख आतिथ्य में योग दिवस मनाओल गेल। आयुर्वेद औषधालय जनकपुर के प्रमुख डॉक्टर सीमा झा जानकारी देली। कार्यक्रम में प्रदेश सभा सदस्य यादव निरोग रह योग के नितांत आवश्यकता रहला सँ एहि के लेल पर्यावरण संरक्षण में जोर देबऽ आग्रह केलनि। ओ अपना सब एहि कार्य में अनवरत लागि रहलाक बादो आगामी दिन में जनस्तर से समेत पर्यावरण संरक्षण में जुट आह्वान केलनि। पर्यावरण अभियानी सुरेश शर्मा योग के खास अर्थ शरीर के स्वास्थ्य राख, शरीर भीतर के प्रदूषित वायु बाहर फेंक आ बाहर के स्वच्छ वायु ऑक्सीजन लेल गेला सँ स्वच्छ वायु ऑक्सीजन के कमी होबऽ नहीं देबऽ, व्यापक रूप में गाछ वृक्ष रोप अभियान संचालन करऽ पड़बाक आवश्यकता रहल बतौलनि। कार्यक्रम में जिला समन्वय समिति धनुषाक सभापति रामदेव बनरैत यादव, प्रहरी उपरीक्षक प्रकाश राणा भाट, योग गुरु मनोहर साह, विमल पंडित, सुरेश यादव, वार्ड नंबर 14 के वार्ड अध्यक्ष पुण्य प्रताप यादव लगायत योग आ आयुर्वेद संग संबंधित गुरु, साधक, साधिका एवं समाजसेवी सबके उपस्थिति रहल छल। मधेश के धड़कन मानल गेल चूड़े वन सखाप हेबाक क्रम दिन प्रतिदिन बढ़ैत जा रहल आ नदी सब प्रत्यक्ष रूप में उत्खनन भ रहलाक बादो संबंधित निकाय मौन देखल गेल अछि। प्रदेश के 8 जिला में वन सखाप करबाक क्रम जारी रहल अछि त नदी के दोहन जारी अछि। धनुषा के चारनाथ सिरहा जिला के वन में मारुति सीमेंट उद्योगक संचालक अनुज राठी आ मनोज गोयल अनाधिकृत रूप में कब्जा, रौथट जिला के विजयपुर फतुआ नगर पालिका में सगरनाथ वन विकास परियोजना के 200 हेक्टर जमीन कब्जा, बीपी पुष्पलाल सामुदायिक वन रौथट के 100 हेक्टर अतिक्रमण, सर्लाही जिलाक बांके नदी आ बागमती नदी में भ रहल मापदंड विपरीत के उत्खनन, लखनदेही नदी में मापदंड विपरीत भ रहल उत्खनन, महोत्तरी जिला के रमतेल डाड़ा के वन के गाछ कटान लगायत के विनाश क्रम प्रत्यक्ष रूप में भ रहलाक बादो प्रदेश सरकार मुख्य दर्शक बनि कऽ बैसल छथि। चूड़े सखाप भेलाक बाद मधेश वनभूमि बनबाक खतरा के मध्यनजर करैत चूड़े तथा वन जंगल संरक्षण अभियान विनाश क्रम रोकऽ लेल वर्षों से अभियान चलौने अछि। बर्दिवास में मुख्यमंत्री लाल बाबू राउत के आगू में अभियान सँ प्रदर्शन केलाक बाद छानबीन के लेल यथाशीघ्र पहल करबाक प्रतिबद्धता सुनलाक बादो अखनो धरि कोनो पहल भेल नहि देखल गेल अछि। एम्हर चूड़े तथा वन जंगल संरक्षण लगायत के मांग राखि चूड़े तथा वन जंगल संरक्षण अभियान पुनः आंदोलन के घोषणा केने अछि। एहिसँ पहिने घोषणा कयल गेल पुष 7 गते सँ के चरणबद्ध आंदोलन देश में व्यापक राजनीतिक खिंचातानी के कारण अपन आवाज संबंधित पक्ष धरि नहि पहुंचत कहैत स्थगित कयल गेल छल। अभियान से माघ 6 गते प्रदेश 2 के मुख्यमंत्री कार्यालय घेरत। माघ 6 गते मुख्यमंत्री कार्यालय आगू विरोध प्रदर्शन करत त माघ 8 गते रौथट के गौर, माघ 9 गते सर्लाही के मलंगवा, माघ 11 गते महोत्तरी के जलेश्वर, माघ 13 गते सिरहा में आ माघ 17 गते बीरगंज में विरोध प्रदर्शन कयल जायत। अभियान महोत्तरी जिलाक बनका डेफो हेमंत साव पर मुद्दा चलाबऽ समेत मांग केने अछि। जनकपुर धाम स्थित वार्ड नंबर 7 में निर्माण होबय लागल संत निवास के बृहस्पति दिन शिलान्यास कयल गेल अछि। छठम राष्ट्रीय योग दिवस के अवसर देख कऽ वार्ड नंबर 7 में रहल योग शिविर के काते में संत निवास के शिलान्यास कयल गेल। संत सबके आवास सुविधा देबाक उद्देश्य से प्रदेश सरकार के बजट में निर्माण होबय लागल ओहि निवास के निर्माण कार्य के शिलान्यास प्रदेश सभा सदस्य परमेश्वर शाह केने छथि। जनकपुर धाम एनिहार संत सबके आवासक लेल दौड़धूप नहीं करय पड़े कई उद्देश्य के संग निर्माण होबय लागल ओ निवास सँ मदद भेटत प्रदेश सभा सदस्य शाह बतौलथि। संत निवास के निर्माण प्रदेश सरकार उपलब्ध करौने 30 लाख रुपया के लागत में पूरा हैत। वार्ड नंबर 7 के वार्ड अध्यक्ष जानकी राम शाह जानकारी दिलनि। ओ एहि के संगे योग में आवश्यक पड़य वाला पंचकर्म तथा सत्कर्म के ज्ञान देबाक प्रयोजन के लेल समेत प्रयोग कयल जेबाक बतौलनि। ओहि कार्यक्रम में वार्ड अध्यक्ष शाह अपन वार्डक महिला सबके कम्बल समेत वितरण केने छलथि। सखुआ सभा महोत्तरी 400 केवी प्रसारण लाइन निर्माण कार्य के एक समारोह के बीच शिलान्यास केने अछि। अरुण तेश्वर जल विद्युत परियोजना अंतर्गत सखुआ सभा के खादबाड़ी से महोत्तरी जिला के जलेश्वर नगर पालिका होइत भारतीय सीमा भिठा मोड़ धरि 400 केवी प्रसारण लाइन निर्माण कार्य के बृहस्पति दिन शिलान्यास कयल गेल। महोत्तरीक प्रमुख जिलाधिकारी केशव प्रसाद बिमली जिला के भंगा नगर पालिका में एहि प्रसारण के लाइन निर्माण कार्य के शिलान्यास केलनि। भंगा से शुरू कयल गेल एहि परियोजना के ई पहिल शुरुआत अछि। ई परियोजना के निर्माण कार्य संपन्न भऽ कऽ संचालन में आबि चुकलाक बाद ओहि क्षेत्र के विद्युत आपूर्ति में पैघ सहयोग पहुंचत विश्वास लेल गेल अछि। शिलान्यास कार्यक्रम में प्रमुख जिलाधिकारी बिमली ई परियोजना के सफलता एहि क्षेत्र के विद्युत के समस्या समाधान में सहयोगी साबित हैत बतौलनि। ओ एहि परियोजना के निर्माण कार्य में सबके अपन स्थान से सहयोग करऽ आग्रह केलथि। नेपाल भारत परराष्ट्र मंत्री स्तरीय संयुक्त आयोग के बैसार में सहभागी होब परराष्ट्र मंत्री प्रदीप कुमार गेवाली भारत प्रस्थान केने छथि। परराष्ट्र मंत्रालय के अनुसार संयुक्त आयोग के बैसार में नेपाल भारत द्विपक्षीय संबंध के संगे व्यापार, ऊर्जा, सीमा परिवहन, कोविड-19 सहकार्य, पूर्वाधार, कनेक्टिविटी, लगानी, कृषि, पर्यटन लगायतक विषय में विमर्श हैत। भारत भ्रमण के क्रम में परराष्ट्र मंत्री गेवाली उच्च स्तरीय राजनीतिक भेंटवार्ता सब सेहो करता कहि कहल गेल अछि। मंत्री के भ्रमण टोली में परराष्ट्र सचिव, स्वास्थ्य सचिव लगायतक अधिकारी सेहो रहल छथि। प्रतिनिधि सभा विघटन आगू भारत सँ परराष्ट्र सचिव हर्षवर्धन श्रृंगला, सेनाध्यक्ष मनोज मुकुंद नरवणे र प्रमुख सामंत कुमार गोयल आ सत्तारूढ़ भाजपा के विदेश विभाग प्रमुख विजय चौथाई वा नेपाल भ्रमण केने छलथि। सुगौली संधि अनुसार लिपियाधुरा, लिपुलेख आ कालापानी सहित के अपन भूभाग के समेट कऽ नेपाल नया राजनीतिक एवं प्रशासनिक नक्शा प्रकाशन केलाक बाद किछु ठंडायल नेपाल भारत संबंध के पुनः हार्दिक बनाब परराष्ट्र मंत्री के ई भ्रमण सफल हैत दावी सरकारी अधिकारी केने अछि। भ्रमण समाप्त कऽ मंत्री गेवाली माघ 3 गते स्वदेश घुरबाक कार्यक्रम अछि। संसद विघटन के विरोध में नेपाली कांग्रेसक विद्यार्थी संगठन नेवी संघ बृहस्पति दिन सेहो काठमांडू में विरोध प्रदर्शन केलक अछि। संसद विघटन अलोकतांत्रिक आ संवैधानिक कहैत नेवी संघ शंकरदेव कैंपसक विद्यार्थी सब काठमांडू के माइती घर में विरोध प्रदर्शन केने अछि। प्रदर्शन में सहभागी विद्यार्थी सब मुंह में कारी मास्क, माथ में कारी फित्ता आ ओहि में नारा लिख कऽ प्रदर्शन केने छल तऽ शरीर में नारा लिखल गेल कारी पहिर कऽ कारी पहिरन सेहो लगौने छल। युवा विद्यार्थी केपी ओली मुर्दाबाद, खोकरो राष्ट्रवाद बंद कर, असंवैधानिक कदम खारिज कर, विद्यार्थी के एकेटा स्वर सरकार भीतर चोरे चोर जेहन नारा लिखल गेल प्लेकार्ड प्रदर्शन केने छल। संविधान विपरीत के काज प्रधानमंत्री केने कहैत ओहि के विरोध कयल गेल प्रदर्शन में सहभागी विद्यार्थी नेता सब बतौने छथि। उनलाई लोकतन्त्रको माया छैन, उनलाई गणतन्त्रको माया छैन, नेपाल विद्यार्थी सङ्घलाई माया छ। त्यो भएर हामी सडकमा आएको। सँगै रहेका जुन बेलासम्म सेटिङमा चल्यो, जुन बेलासम्म भ्रष्टाचार पनि सेटिङमा चलाउन सके, जुन बेलासम्म लेनदेन पनि सेटिङमा चल्न सक्यो, जुन बेलासम्म कालो कोठामा नेपाली नागरिकलाई जोक्कर बनाएर आफ्नो नाफा, आफ्नो भ्रष्टाचारको लेनदेन चल्यो, त्यो बेलासम्म भ्रष्टाचारको लेनदेनमा चलेका र लेनदेन नमिलेर अहिले फुटेका माकुने र प्रचण्डहरूलाई पनि गणतन्त्र र सङ्घीयताको माया छैन, जुन नेपाली काङ्ग्रेस र नेपाल विद्यार्थी सङ्घलाई छ। ओ सब अखनु कदम अधिनायकवाद आ प्रतिगामी भेल कहैत विरोध कार्यक्रम के निरंतरता देल जायत जनौने अछि। नेपाल में बृहस्पति दिन थप 403 गोटे में कोरोना पुष्टि भेल अछि। संगे नेपाल में कोरोना संक्रमित के संख्या 2,66,546 पहुंचल अछि। तहिना कोरोना के कारण थप 6 गोटे के मृत्यु भेल अछि तऽ हाल धरि नेपाल में 1943 गोटे कोरोना के कारण जान गुमाउने अछि। तहिना थप 405 गोटे कोरोना मुक्त भेला सँ नेपाल में हाल धरि कोरोना संक्रमण से मुक्त भेनिहार के संख्या 2,60,177 पहुंचल अछि। हाल 4426 गोटे आइसोलेशन में रहल छथि तऽ 231 गोटे क्वारेंटाइन में। हाल धरि नेपाल में 2,02,024 टा पीसीआर परीक्षण कयल गेल अछि। नेकपा ओली समूहक नेता महेश बस्नेत प्रदेश सरकार के थप कमजोर बनाब पड़बाक बतौने छनि। 3 तह के सरकार मध्ये केंद्र आ स्थानीय तह प्रभावकारी भेलाक बादो प्रदेश कमजोर देखल गेल कहैत ओ आब के थप कमजोर बनाब पड़बाक धारणा आगू सारने छथि। विराटनगर में बृहस्पति दिन पत्रकार सब संग बात करैत ओ कहने छनि स्थानीय तहक प्रमुख आ उपप्रमुख के प्रदेश सभा सदस्य के मान्यता देल जाओ आ ओकरा सब संग सँ निर्वाचित प्रदेश सभा से एकटा सरकार बनल जाय। ओ कहलनि ओना क बनब वाला सरकार संघीय सरकार आ स्थानीय तह के बजट में समन्वय करबाक, स्थानीय तह काज के मॉनिटरिंग तथा विकासक पहल कयल जाय। ई मुद्दा आगामी चुनाव के एजेंडा नहीं बनत, मुदा ओहि के बाद दल सब संविधान संशोधन कर सकत बतौलनि। बस्नेत प्रत्यक्ष निर्वाचित प्रधानमंत्री के व्यवस्था में जाय पड़बाक बतौलनि। चिकित्सा शिक्षा सुधारक अभियंता डॉक्टर गोविंद केसी काठमांडू विश्वविद्यालय केयू के पदाधिकारी में सक्षम आ नैतिकवान व्यक्ति के नियुक्ति करब मांग केने छथि। बृहस्पति दिन विज्ञप्ति जारी क केसी केयू के उपकुलपति नियुक्ति प्रक्रिया निष्पक्ष आ न्यायोचित होबय पड़बाक बतौलनि। हाल केयू के उपकुलपति नियुक्ति के लेल सर्च कमिटी प्रक्रिया आगू बढ़ौने आ 35 गोटे सँ बेसी आवेदन देने अछि। केसी विज्ञ सबसँ सब उम्मीदवार के योग्यता आ अनुभव सँ भीजन धरि के मूल्यांकन क मात्रे नियुक्ति के लेल सिफारिश करब मांग केने छनि। मेडिकल शिक्षा नियमन में बीतल वर्ष में देखल गेल चरम अनियमितता आ व्यथिति के केंद्र में काठमांडू विश्वविद्यालय के निर्वर्तमान पदाधिकारी सब रहल कहैत ओ देशक आधा से बेसी निजी मेडिकल कॉलेज के अंतर्गत रहल आ पदाधिकारी सब ओ मेडिकल कॉलेजक संचालक सबके स्वार्थ आ इशारा में चल रहल ओ आरोप लगौलनि। कते धरि निजी कॉलेज सबके नेपाल सरकार मंत्री परिषद एमबीबीएस कार्यक्रम के लेल तोकल से बेसी शुल्क लेने आ देने जेहन अवैध निर्णय सब समेत भेल अछि केसी कहने छथि। ओ अपन पछिला सत्याग्रह में भेल समझौता समेत कार्यान्वयन होबय जकाँ तथा सक्षम आ नैतिकवान व्यक्ति नियुक्ति करब मांग केने छथि। आब एकटा आर्थिक समाचार। आइ माघ महीना के पहिल दिन नेपाली बाजार में सोना के मूल्य में गिरावट आयल अछि। छापा वाला सोना के मूल्य प्रति भरि 800 से कमी एलाक बाद प्रति भरि 92,100 रुपया में कायम कयल गेल। नेपाल सोन चांदी व्यवसाय महासंघ जनौने अछि। बीतल बुध दिन एहन सोना के मूल्य प्रति भरि 92,900 रुपया कायम भेल छल। अगला दिन के तुलना में आइ छापा वाला सोना के मूल्य में 800 रुपया से गिरावट आयल अछि। तेजाबी सोना के मूल्य प्रति भरि 91,600 रुपया में कायम भेल अछि। महासंघक अनुसार चांदी के दाम प्रति भरि 1,245 रुपया कायम कयल गेल अछि। अगला दिन चांदी प्रति भरि 1,260 रुपया में कारोबार भेल छल। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबे। हम ज्योति के दिए जेबाक आज्ञा। देखैत रही टीवी टुडे। नमस्कार।